वीडियो और वीडियो आबि गेल भोज खाइ लए। हमसब मामा जी के सासुर बरखी के भोज खेला। देख लियौ, पप्पा एलखिन आ तुरंत ताश पर बैस गेलथि हे। पप्पा सबके ताश चलि रहल छनि। माँ सब, माँ, मामी जी सब, सब गोटा एतऽ मन्दिर छै, ओहिमे दर्शन कऽ रहल है। आओर देख लियौ, भोज खाइ लए, बरखीके भोज खाइ लए, ई मिथिलेटामे भऽ सकैए। ओहो कतऽ? मामाजीके सासुर नोत खाइ लए एलहुँ हेँ। पप्पा सब अबै देरी मामाजी, मौसाजी सब सब बैस गेलथि हेँ ताश पर। आओर इम्हर माँ सबके गप चलि रहल छै। देख लियौ, माँ सब घर के सामने में मंदिर छै। और हम आयल छी भोज खाय लए। कतऽ, कोन गाम? केओ आसपास के छी गाँव डायरी पर जुड़ल, ओ चिन्ह जायब। बगल जस्ट सामने में दुर्गा मंदिर छनि और मामाजी सबके ई भोला बाबा के मंदिर छनि, ओहि जस्ट सामने छै। ई गामक नाम कहि दै छी, जे इम्हर आसपासके नहि है ओकरा नहि बुझलतै, आओर जे हैब तऽ कोनो बाते नहि। ई गामक नाम चोप्ता, काको चोप्ता। ओतऽ भोज खाइ लए आबि गेल छी। कहलहुँ अहूँ सबके बता दी। बनल रहू गाँव डायरीके संग।